भाई के एतऽ रखने छै आ तब एते 2 साल से पढ़ाबै लिखाबै रखने छै। खर्चा नहि होइ छै? आँय, उपाय नहि छै भीख मंगा के जे बेटा के ओतऽ रखतै आ पढ़ेतै? एहि मौगी के छै भाई के जाय दै लए तऽ से नहि, जखन तखन एहिमे पैसा लगतै, ओहिमे पैसा लगतै, कपड़ा लत्ता सब। आब जेतै, कहै छै कोचिंग पढ़बै लए, ओहिमे से लगतै 1000 के महीना। हमर बेटाके कमाइत कमाइत जे छै से ओकरा घड़ी ढिल्ला हो जाइ। मौके कुछ बिगड़ै छै सब दिन जिंदगी भरि रख। बुढ़बा के कमाई खुआबै छी हमरा भाई जे टीस मारै छै। तू जे टीस मारै छै, तू जे लबर लबर करि रहल छी, से के मौगी जे छै से भाई के एतऽ रखने रहै छै, बता तू। किया, हमरा माय बाप नहीं है तऽ भाई के नहीं रखू? रोड पर ओकरा फेंक दियै, भीख मांगे ला छोड़ दियै? हाँ। चकट्ठा सनक जे छै से बाप छौ, माय नहि छौ तऽ बाप तऽ छौ, तऽ ओ नहि पढ़ेतै लिखेतै रहतै? आइ ओते बड़ा संपत्ति छै तऽ कहीं 5 कट्ठा हमरा बेटा के लिख दै ला, तकर बाद सब दिन भाई के हमर बाप तऽ जेना निपुत्तर छी, एकरा बेटा के लिख देते। निपुत्तर छी, हमरा भाई छी। ई पहिले कह, संपत्ति नाम में तोहर बाप एगो हमरा भाई आ त रहै छै तो तोरा बुढ़िया मौगी 30 मार छौ। हमर से नहीं कमाई, हमर घर नहीं आ। हा हा, से कमाई छौ त तोहरा तोहर रिक्स रहते कि तोरा भाई के रिक्स रहते? भाई के रिक्स। भीख मंगा के रुपया नहीं छै जे ओते बीघा छै 5 कट्ठा। फेर कह दे छै भीख मंगा, भीख मंगा नहीं करत आ हमरा भाई के देखे नहीं जरल करत से। चुपचाप कही जाओ टटी बा के चल जाए के बेर खाए चल जाए, खाए के बेर टाई टाई कर बुढ़िया मौगी करत रहिया। केना नहीं करिए? हां, केना नहीं करिए? की बिगाड़े छै? पहिले कह जे की बिगाड़े छै हमर भाई? पुतोह भाई के रखने छै। एतबा खाइ छै, साल में दूगो कपड़ा बढ़िया पेट में कोच कछली कारण कर रहल छौ, नहीं कर रहल छै? हिनके कछली भऽ जेतै। हर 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 जे छै से पबनी त्योहार में कपड़ा लत्ता जे छै से सब ना यह कीन दै छै, यह कीन दै छै, यह कीन दै छै। तऽ के कीनै छै? हमर बेटा बुढ़बा के कमाई से कीन दै छै। बुढ़बा के एकर बेटा छी, ओकर बहिनो छी। हमर जे छै से हम कहै छै राजवाली राज रहता दाइ, हमर घर दुआर नहि, हमर बेटा नहि, हमर सैन नहि। हमरा भाई के देख के जरवा दाता दिन के जरले बना देतो। देखिया बुढ़िया कह देली हो लोल पकड़ आ देख गिरबा न तहिया हाथ से नहीं लात से ससारबौ तोरा। तू हमरा लात से ससार, हमरा लात से ससार। बुझले? हमरा भाई के देख के जर बढ़िया से मुंह के हमरा हमरा भाई के देख के के आइ हम गर्दन पकड़ के मूड़ी के तोड़ देबै। आइ हम भगबै छी। तोड़ के देखी। आइ हम भगैबे करबै। जे इतिहास नहीं लिख देलियौ जे एगो पुतोह अपना सास के कुटी कुटी काट देलकै। अच्छा। इतिहास जाहि दिन हमरा भाई के देह में हमरा लिखबी, बुझली? से आइ देखी। जाहि दिन हमरा भाई के देह में भिड़ गेलै तहिया देखा देबौ। अच्छा, आइ हमो एहन हेतै जे कोई ने साउस के ने हेतै। हिनका बाप के तोरा भाई, हिनका बाप के नौकर छी, सब किछ क के देबनि। हमर सएह कमाइ छी तऽ एकटा हमर ठोकनी पर भाई खाइ छी तऽ अथी करते टठी बा भरि दिन के करत, स्कूल कोचिंग करैत रहल। पढ़ल एता छी, ओ तऽ हमर माय नहि छै। समय से हम खाना पीना हमर भाई के नहीं दे सकैत देबै टठी बा के। हमरा कहै छै जे ड्यूटी में रहै छी तऽ कतऽ से देतै? मर्द कहियो बच्चा सम्हार लैया। बज्जर खसै छै, अपना कमाई में अगराही लगै छै, बज्जर खसै छै। हमरा ट्यूशन फीस तोहे दै छै, स्कूल फीस तोहे दै छै, एतबा खाइ छौ सेहे ने गे। आगे अपना आई खाइ छौ से ने। 5000 रुपया तोरा भाई के कोचिंग ट्यूशन फीस देलियो हन। केना नहीं तोरा मुंह में कीड़ा फैल जतौ? केना नहीं कीड़ा फैल फरतौ? तोरा माय के कीड़ा फरतौ। हमरा भाई के देखे जरै छै। डाही के बेटी तहिने गे। भगवान तऽ बढ़ने से हम झाट देबो। एतबा हमर भाई खाइए, जखन हमर भाई खाय बैसतै तखन टाइ टाइ करत, जखन नहाय जेतै तखन हे साबुन नहि लगा, हे साबुन नहि। कथी समझै छै टुगा टापर? अखन ओकर चाकर चल कहै छै बहिन जिंदा छी आ बहिनोइ कमाइ छै। बकरी वाली सब जे छै बकरी पाइस पोल पाइस लेत आ तकर बाद छोड़ि देत, दिमाग खराब करैत रहैया। एक मांगा के बेटी एक बेर नहि छै भाई के रखने। यऽ की कहै छियै? हम तऽ अपने घरसँ जे छै से तंग भेल छु। भीख मंगा के बेटी बात नहि समझैया। सबके भाई के बोलैनी छै आ कुल खानदान के सबके बोला बोला के ढेरी कर। हमहूँ कहऽ चाहै छी, कते दिन से ये? 2 साल से कि 2.5 साल से ये? यौ बौआ, की कहौं, बियाह भेलै मौगी दुरांगमन कऽ कऽ अइलै, तहिया से ओहि भाई के जे लोकनी अइलै। भाई के केला रखने छै? एते बे पढ़बै लिखबै छै आ ओतऽ ओकर बाप जे छै से कते बेर कहलियै, यौ समधी, लऽ जाइयौ बेटा के, ओतऽ नाम लिखाइयौ, आ से नहि जाइ छै, नहि लऽ जाइ छै। ऐसे तऽ सर समाज घिना रहल छै। घिनेबे करै छै। जेने जाइ छै तेने अइये ललमुनिया अइये भाई अथी अहाँके पुतोह के भाई का कहिया लोकनी में ले से अखन तक छै, अखन तक सब हमरा भाय के तऽ पढ़ेतै लिखेतै केना? जमीन जमीन सब दऽ दौ, जमीन सब दऽ दौ, से तऽ नहि देतै। बौआ, अहाँके मुँह में घी शक्कर, देखियौ कते जायज बात बोललियै। के बात बाजब ने? ऐसा जे छै काल्हि भने हमरो जे छै कनिया के जे छै भाय सब जे छै एतै, काल्हि भने सरो समाज करतै तऽ गलत बात छै। वएह नहि बात मानै छै, की कहौं, कहै छै ने आ तब हमर बेटा पैसा भेजै छै मौगिए के अकाउंट पर। एतबे नहि चाची, ओ छोड़ा एक नंबर के लफुआ यै। बुझियौ, छौड़ी सबके जे छै छेड़ैत रहै छै, बीड़ी सिगरेट पीबैत रहैया। भले नहि आइ जे छै से तऽ केकरा पड़तै जे ललमुनिया के पुतोह के भाई छी? हमरे नहि छै से सब इज्जत मानो। अहीं के कहतै, कके के नाम हंसतै? हैं? सब ने कहते फला माँ के छै से पुतोह के छियै तऽ वएह के कहलहुँ अहाँ अपना गाँव में पढ़ेतै लिखेतै से ने क्या ओकरा गाँव में स्कूल नहि छै नहि बौआ नहि करै छै कहलियै तऽ जे तू मौगी के जानि बुझि कऽ बर्दाश्त करैया अहाँके पुतोह जे छै ने जानि बुझि कऽ करैया कहलियै तऽ 5 कट्ठा खेते लिख दही अपन भाई के पढ़ैये सब दिन। उचित बात कहलियै अहाँ उचित बात कहलियै ओकरा पढ़ाइ लिखाइमे के पैसा दै छै हमर बेटा दै छै बस मौगी हमरा छौरो की केलकै हमरा अकाउंट पर पाइ नहि दै बाप छै जे छै ने एक नंबर के जे छै ने बुद्धिमान ये बुझलियै एक नंबर के बौआ की कहूँ कहलियै छौरा के रे हमरा खाता में पैसा भेज दे हमरा बैंक में नहीं भेजैया नहीं भेजत आ नहीं सब ओहि मौगी के ग्रामीण खाता खोला देलक हन ओकरे पर भेजै छै आ पैसा लऽ लऽ के भाय बाप के मोट करै बेटा छै के जे ओ जे पचरी जे रखने जाइ छै जे दहेज में जे भेटल जे छै एकटा पुड़िया हैं ओ पुड़िया के फेंक दियौ नहीं उ टटीबा नहीं बात हमर बेटे छै त की मुंह या दिल जरैया माँ के हमरा मुंह तऽ से छाड़ा गारि भेटै नहि निकललै अइ, हँ बुझलियै लेकिन नहि तऽ हम ओकरा कहबै देखलियै जे हमरा केओ कहै छलै जे एना एना जे छै छौड़ी सब साथमे रहै छै बातचीत करै छै एहिसँ जे छै घर गाँव समाज जे छै बाप रे बाप गन्दा भऽ रहल छै बौआ कोनो एकटा कोनो उपाय कर कह दियौ जे केना के छोड़बा एतऽ से चलि जाय ओ अपना घर धऽ ले केना अपना अहाँ कोनो उपाय लगा दियौ देखै छियै हम अबै छी घरे कहै छियै एहिसँ जे छै समाज जे छै गन्दा भऽ रहल छै बुझलियै केन देखियौ एकटा बकरी वाली सबसँ तंग भऽ गेल छी की करबै ला अहाँके गाछ संतान- रोपने छलहुँ गाछ के जे खा गेल की करबै सब भरि गाँव के बकरी उगरै छै हमरा तऽ अहाँ बकरिए से होइ छै हम घर में पुतहुए से पुतहु के भाइये से तंग भेल छी केन हमरा अंगना जा कऽ केन जाइ छी। समझा देबै धोछिया बात नहि समझै छै। यौ की 2 दिन के लिए गांव में आयल रहियै 2 दिन ला आइए 2 साल लगा देलियै की बात छै अहाँके कथी होइया यो हमरा कथी हैत हमरा अहाँ की खाइ छी हमरा की हम जाइए दीदी हियाँ खाइ छी दीदी के कमाइ खाइ छी कि तो दीदी अहाँके ठुन- अहाँके अरे कथी होइया अहाँ दीदी ठुन खइए या पीसी ठुन खइए हमरा ओहिसँ थोड़े ने अहाँके मतलब की लग आ बताबै छी अहाँ 2 दिन लए रहियै लोकके गाड़ी मिलै छै दहेजमे लोकके टेबुल कुर्सी मिलै छै दहेजमे ठीक छै ज्यादा एना नहि लेकिन बोलियौ। अहाँ तऽ आदमी नहि मिल गेलै ओकरा दहेजमे ओहिसँ बड़का ओहिके लेल की चाही एते उल्टा पुल्टा बोलै छियै उल्टा पुल्टा के बात छी उल्टा पुल्टा के बात हाँ छी। दीदी हियाँ आयल छी हमर जते अहाँ- दिन 2 दिन पता रहैया ये, 4 साल रहैया तोरा अहाँके सके अहाँके दीदीके साउस जे छै तते तंग भऽ गेलै अहाँसँ से मत पूछू बीड़ी सिगरेट पीबै छियै छौड़ा सब साथमे लफा लफंगर करै छियै ओतऽ ओ छौड़ीके सीटी मारै छै ओ छौड़ीके सीटी मारै छियै ज्यादा उल्टा एहिसँ हुनकर नाम नहि देखे गेलै अहाँ देखे गेलै यौ हमरा सुनहेमे एलै आ ओहि दिन अहाँ नहि मारलियै ओकरा हँ ओहि दिन नहि मारने रहियै अहाँ तऽ अहाँके कुछ होइया यौ हुनकर नाम पाबै छी ओते बड़का प्रसिद्ध आदमी छथिन शिक्षित आदमी अहाँ छथिन कुछो नहि जानै छी हम दीदी हियाँ आयल छी हम यौ दीदी एहिठमा आयल छै तऽ अहाँ दीदी एहिठमा आयल छै तऽ सब चीज करबै कतलियामे कऽ देबै सबके हँ कतलियामे कऽ देबै कथी कर केकरो कत्ल करे लग गेलियै अहाँ जे दोसरके बेटी बहिन पर जे नजर उठाबै छै से अहाँ अपना बहिन पर नजर उठाबियौ हम कुछो नजर नहि उठाबै छियै हम आयल छियै 2 दिन रहैया 4 दिन रहैया बुझा चार साल लगे ओ रस्सी में बांध देने अहाँके ओ बहिन और कहे बौआ रे अथे रह फेर कह दै छै हमरा दीदी के बारे में उल्टा पुल्टा बोलबो हम नहि अहाँके दीदी के हम टोकबो नहि करै छी ने अहाँके दीदी के जानै छै बढ़िआँ जा, जा, जा। हे हम जेबे करै छी अहाँके ओहिसँ मतलब कोनो यऽ खाली हमरा दीदी के बारे में जा हट सबके दिमाग खराब भऽ गेल छी खराब भऽ गेल आइयो हाँ बोल की कहू अहाँके अतऽ कथी करै छै यौ हँ ए सबके तऽ इहे खाली सुनै छी कते हम सुनै दीदी कथी छियै हँ नहि बाजै छी मेहमान छी तऽ मेहमान जकाँ रहू ने हँ ई छौड़ी मौगी जे करैत रहै छियै कथी छौड़ी हँ, हम से जाइ छी अहाँके बहिनके कहऽ ज्यादा उल्टा बड़ पुल्टा अहाँके बहिन जे कहैया जे हमर भाय जे छै हीरा ये हीरा से बता दै छै जे केहन हीरा छै हाँ तऽ हमर दीदी सहिए बोले सहिए बोलै छै छौड़ी सब साथमे कथी करैत रहै छै यौ हाँ देखे गेलै कथी करै छियै बैठल रहै छियै कि कथी करै छियै मेहमान अबै छै 4 दिन लेल अबै छै 5 दिन लेल अबै छै हैं कि 2-2 साल 1-1 साल लेल अबै छै हम चाहे 2 साल रहियै 4 साल अहाँ से केहन पढ़ै छियै से तऽ हम सब जानै छी अहाँ गाँवमे स्कूल नहि छै यौ हैं हम कहीं अब दीदी यहाँ रहै छै अहाँ से की मतलब है दीदी यहाँ रहै छियै गाँव समाजके हँसबै छियै हैं इएह संस्कार देने माँ बाप ये देखो उल्टा पुल्टा मत बोलो उल्टा नहि बाजू कथी बाजू हैं सीधा छी ओहि लायक छी अहाँ कथी लायक नहि छी हैं कथी माने हम बैठ कौन कौन नेंगरा काका के बेटी से जे बात होइया से हम नहि जानै छियै गाँव समाज के माने पंचायती बैसायब बुझलियै माने बतियाए सब लगलै। पंचायती बैसायब बतियाए लगले तऽ उल्टे पुल्टे करे लगले बाहर कथी ले बतेबै यौ कथी ले बतियेबै आदमी आदमी से नहीं बतियाए तो कथी जानवर से बतियाए है केहन छी ने अहाँके चाल केहन यऽ ने से सब पता छै सबके हाँ दादा अहाँ सबके तऽ इहे लगे है आँय, मानी तऽ अहाँ अपना गाँवमे केला जाइ छियै अहाँ गाँवमे स्कूल नहि छै हमरा गाँवमे नहि है स्कूल हमरा नहि मन लगे अपना गाँवमे मन नहि लगैया ई कहियौ ने जे मे हम जीजाजीके जे छै कमौअल खेबै बैस कऽ खेबै हाँ तऽ अपना दीदीके खाइ छियै दीदीके फेर अहाँ खाइ सबके नहि खाइ छी खाना गाँव समाजके घृणा रहल छियै अहाँ फालतूके ड्रामा नहि करू एतऽ। ज्यादा फालतू मत बोलू हम बजै छी फालतू हम बजै छी हैं अहाँके कमाइ खाइ छी पहिले ई बता तऽ। ए, हमर कमाइ कथी खाबियौ? हँ तऽ बस हमर कमाइ चुप खा- रहू। हम चुपे छी। हम जाइ छी अपन अहाँके बहिन दीदा के के कमाइ कहब, खाइ छै, बुझलू? दीदी के कमाइ खाइ हम छै। जाइ छी अहाँके बहिन के कहब, पंचायती बैसा रहल हँ छी। ज्यादा बोल दियौ, बुझलू? विश्वासे नहि करत। जे गर्मी के आ ठंडी के कपड़ा छोड़ा के किनैत फिरिए हम ओ तऽ जीना हराम कऽ देने छथिन हमरा, बुझली? सदर खान किया भाई के रखले छै, किया भाई के रखले छै? हँ की हमर हमर बाबू के में दैये दैये दै छथिन पैसा। कहलक खाना नहि हौ, भूख लागल है बड़ी जोर। ठीक छै, राखू। हँ अलैया बौआ अलैया, ठीक छै, हम करै जीजा छी। हँ हँ ठीक ठीक। जेना भूख लागल बौआ बड़ा। रे, जे भात बरकै छै, बुझले? कथी भऽ गेला? भात बरकै छै, लेट भऽ गेलियै समझे, गोबर उठाबऽ चलि गेलियै। ई भूजा छी खा कऽ तब तोरा मालूम हम चूड़ा खाइ सुन न, छियै? कहलियौ हँ। बोल। गुड़िया जे किछो देतौ खाय ताय ला तऽ नहि खइहे, कियाकि लागल छौ तोरा पर ओ, बुझले? अरे ओ तऽ हमरो लाग मालूम है कि लागल है, खाली चाय चाय करैत रहे। जते शरापैत छै रे बौआ रे, माय नहि छै आ बाबू से तोहर कहै छी जे अथी हो न सकै छौ। दीदी के हँ कहलियै आइ दालि भात तरुआ बनू ना पापा। तरुआ? आइ खायके बड़ा मन करे। कऽ देबो दालि भात तरुआ कि माछ मांस कहबै सेहो कऽ देबो हम तोरा। वैसे भी अरे देख एखन तोहर जीजा जी सलामत छथुन, हम छी दीदी तोहर। बुढ़िया मौगीके हम किछो चलऽ देबै? बुझली, बजै छी बाजऽ दाइ, किछो कहबो करतौ ने हम नहि ध्यान दै छियै। हँ बस वएह हम कहऽ लागलियै, बौआ रे, किछो बजबो करतौ देखी ना बा- एकटा कान से सुनी आ दोसर कान से निकलि। पता नहि तोहर सास कथी के नहि कथी कहि देलकै। जाइ छियै कहीं भी घूमे तऽ दू चारि गो छोरा सब खाली हमरा टोकैत रहै कि खाली यहाँ बैठ के खाइ है। तऽ किया नहि कहै छै हमरा लग बसै कोनो हँ मनसा तऽ हम तऽ छाड़ा? कहलियै कि हम जीजा के कमाइ खाइ छियै, जीजा दीदी के के कमाइ कमाइ खाइ खाइ छै छियै। दीदी, दीदी कऽ के दै छौ कि दोसर कोनो दै छै? हमरा शक होय कि तोहर सास कहि देलकै सबके, मानी कि हँ वएह मन जरौनी होतै कहि दे, वएह मन जरौनी के ओकरे तोहर टांग ओकरे रहै छौ बेसी करैत, बुझली? ओते दिन हमरा तऽ से लड़के गेलै। ओते दिन नहि कहै छलै, आइ जे गेलै तऽ दू दू आदमी हमरा जाके कहि देलकै, "ए, कि केना रहै छियै 2 साल से?" किया नहि कहलियै हम पढ़ै छी, हमर हमर बहिन है, बहिन हमरा राख के पढ़बै लिखबै। तब तऽ कहै छै कोन कि बोला वाला, बोला वाला कोन? आँय, हम अपना भाई के खुआबै छी तऽ बाजा वाला कोन रे? कहलियै कि हम जीजा के कमा अहाँके कमा खाइ छियै। हमरा सामने कहीं ना कोनो कहै छी जे चौरा लगतै जे कल्ला फाड़ दै छी। एहि बुढ़िया मौगी लिखै छी जे खो, हम पानि ले ले। हमरा तऽ रहै नहि देतौ ई बुझा बुढ़िया। ऐसे केना नहि रहऽ देतै? तोरे कहने हम अखन जिंदा छी, बुझले? बनेबी ना टेंशन नहीं भौजी। ले तू। आ बाप रे बाप, यौ। टेंशन नहीं ले। बहिन के बजबियौ। दीदी। ले पानि पी। आ भौजी। किछो चाही? किछो नहि चाही। यार हमरा इहे की चाही? इहे बोल रहे हमरा खेती में। तऽ ठीके बात तऽ बोलली हो हैं। तऽ हम दीदी के कमाए खाइ छी, अहाँके कमाए खाइ छी? एकटा बात कहू की एकटा बात- हमर भाई बिगाड़ कब तक चलते घर में ड्रामा? हाँ? गांव में ड्रामा, बताबू। अहाँ हमरा घर के मालिक छी? अहाँ हमरा की कहै छै मनी ऑर्डर करै छी? अहाँ के चक्कर में जे छै गांव गांव समाज बिगड़ रहल छै गांव ने। समाज बर्बाद, गांव समाज के शुरू शुरू में औकात जब- छी जे अपना सार के अपना बहिन भाई के कोनो रख काज के सकै बात छै? कथी करै छियै? हाँ? हैं? नीलत पतित वाला काज करै छियै। आर जे छै क्या? कहलियै 4 दिन के लेल जे हमर भाय अबैया हैं, आ 2 साल से जे छै हाँ ढेर जगह 2 साल बैठल से यऽ। तऽ पढ़ै फेर लिखै हमरा छै। दीदी के- हम अहाँ हमर गाँवमे घर स्कूल वाला नहि खुआबै छी, अहाँ के की दिक्कत है? अहूँ अपना सार के बजा के राखू ने। अहीं सब जकाँ हाँ? अहीं सब जकाँ अहाँके गाँवमे स्कूल नहि यऽ से पहिले बताउ तऽ। स्कूल छी लेकिन समय से कोनो कधऽ के खाए दिए वाला नहि छी। हाँ। हमर बाप कहै छी जे ड्यूटी चलि जाइ छी अहाँके के भाय देतै? जे छै ई छौड़ी मौगी के पीछा जे डोलैत रहै हो छै नहि सकै छै। हो नहि सकै छै। भगवान के कहै छी, भगवान कसम कोनो कहतै गंगा में खाइ ठाड़ कऽ देतै आ कहतै कि जे अहाँके भाय जहिया पंचायती बैसत ने तहिया पता चलत। एना कर तहिया बाबू। पता चलत। अरे एकरा जरन होय है ऐसे दू एगो में दूगो लगा के कथी के बोले। जरन होइ छै? तोरा कहियो खिलेलबा या तू कहियो हमरा खिलेल है? आ केकरा छौरी के उधार के लऽ ले सकैयो? माने कोनो लड़की से बतिया लोगे छै, एकरा दू नंबर काम लगे। रे। आ बहिन के ससुराल में है कोनो भेटे भऽ गेलै, हंसी मजाक कऽ लेलकै तऽ हंसी की मजाक करतै? कऽ लेलकै, हाँ? जहिया गाँव वाला जे हंसी मजाक करत ने तहिया पता चलत। हंसी तहिया मजाक पता चलत अहाँके। एगो में दूगो लगा के कहला आइले कि कथी हम एक मार में खिए। दूटा लगाबै छी? कथी एकटा दूटा लगाबै हाँ छी? हाँ, दूटा लगा के कहै। एकरा भेजै केला नहि छियै? किया भा कैला हम नहि किया भेजू? भेजू? कैला हम नहि अपना भेजू? भाई के अपने खुआबै छी, हमरा नहि भाई के कोई खुआबैया। गाँव एक समाज हुनका बिगड़ नूने रहल छै। गाँव समाज के हम ठीका नहि लै छी। ओ कथी के ई देखियौ। नौटंकी भऽ रहल छै, देखै छियै बौआ? वएह बात कहै ने। ई कतऽ से तहिया दुनू उछली जे हमरा अहाँके घर में अइलै आ ई टटीबा के घर में रखने छै सब चारि तोरे हमरा तऽ कारनामा छौ। दहेज में भेटल ये, दहेज में लोक के मोटरसाइकिल भेटै छै, पैसा कौड़ी भेटल छै, अहाँके जे छै टेंशन नहि छै। एकटा कहै छियै, हे देखियौ देखियौ, अखनो ये बकरी नहि कुत्ता रहत या लगल छै, जखन आएब बौआ तखन थरिया भरि कऽ खाइते रहत, खाइते रहत। तोरा कऽ के गुह दै छियौ खाय ला, तो नहि खाइ छै चौका केहन से बात भेल बजै छै। छियै? गे गुह दही अपना भाई के दही, गुह अपना कऽ जे के गुह दही। तर दै छियौ। नेंगरा के जे छै बेटी के साथ में चक्कर चले जाए। फेर कह दै छी, हमरा अंगना से चलि जाउ। है अंगना से चलि जाउ। हमरा के बेटी के मोह छै, हाँ, मोह छै जे हमर अहाँ भाई बेटा के नीक है। अहाँ के बेटा में तऽ चक्कर चले हैं, मजाक करे छले, हमहूँ कऽ लेली मजाक। तू मजाक करे वाला के? कहि देली। तू मजाक करे वाला के? झाड़ू सब झाड़ि के भगा, नहि तऽ हमरा से बेटा के सबटा पगड़ी जे छै से हमरा माटि भाई के देह में भीड़ भागल गेलै तऽ तऽ तू बुझल बेटी। छियै तू। हमरा भाई के देह में भीड़ गेलै तऽ बुझल। अहाँ भेजे के लाने छी, अहाँ भेजे के लाने के नहि इएह सब मरना सब झाड़ि के भगा। पूरा गाँव में प्रचार करे है। हाँ। प्रचार तू करे ई छै, हम सब करे छियै। आग उठान हइये है, नहि किछु करबै तैयो आग उठान। जाइ छियै, कहै छियै। लाज शरम नहि होइया जे अपना गाँव में रहबै, जे एतऽ जे पेटकान देने कहिया छियै से कहतै किया दोसर नहि यऽ? चोरी छिनर पर कहै छियै। जाइ छी काकी, काल्हि भने पंचायती बसत हाँ। तऽ फेर ई नहि कहबै जे छै फलामा जे छै गाँव वाला हमरा सबके जे छै अपना देखऽ नहि औकात देना चाहैया। है सबके रखा के पंचायती दोसरे के बैठबै छै, पंचायत करे। पंचायती में हम नहि जेबै, मौगिया के लऽ जाउ ओहि पंच लगै। हाँ, कोन पंच हमरा लग मुँह उठा के बैसे से देखै छियै? अपना दीदी के देखै कमाइ छियै खाइ पूरा छी। गाँव के अहाँ नानी दीदी भऽ के कमाइ गेलै। खाइ छी हँ? तऽ कहियो ने बाबूजी के जे छै जमीन हमरा देतै। भाई पर ना अहाँके नहीं किया बाजू करेज से कहि खाते दै हैं? छी। नहि लाने करेज फाटे। रे तो किया बजै छी? गाँव समाज के राख, बिगाड़ हम रहल छी। जिंदा छी, हमरा गाँव घर समाज के पर बिगाड़।